सामान नहि चोरी भेलै, कैश अहाँके गलामे से निकालि लेने छै। जी। कते हेतै लगभग? 12-15 हजार रुपया। 12-15? जी। देखली कि हमर शटर अलगल छै। अलगलके बाद हम फेर हम छोड़ि देलियै। फेर कॉल केलियै ऑनरके, फेर ओ देखलखिन, कहलकै छोड़ि दियौ अहाँ। फेर अभी प्रशासन अभी अहाँके पूरा छानबीन कऽ रहल अछि। लगभग ओहिमे अहाँके स्पष्ट सीसीटीवी कैमरामे देखा रहल अछि। चेहरा आबि रहल? जी, बिल्कुल। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। ई हमर कहि सकै छी तऽ मधुबनीके लेल एक बदनसीबी छै जे एक दिनमे दूटा दोकानमे चोरी होइ छै। एकटा मधुबनीके महिला कॉलेज रोडमे ई किलर प्रतिष्ठानमे छी आओर एक मधुबनीके महिला कॉलेज रोडके कीर्तन भवन रोडमे अमित मोबाइलमे जे कि चोरी भेलै। भोरे तड़का 5 4के आसपासमे ई घटना घटल आओर लगभग दुनू घटना एक समयमे आओर सीसीटीवीमे अगर बतायल जाय तऽ दुनू दुकानके सीसीटीवीमे आबि रहल छै जे लगातार एहिमे फोटोके जरिए ओकर पहचान शिनाख्त करनाइ प्रशासनके काम छै। हम प्रशासनसँ आग्रह करबै जे कहीं ने कहीं जे छै एहिपर ज्यादासँ ज्यादा एक्शन लेल जाय। आ दुकानके एतऽ हमरा किलरके जे छनि, एतऽ लोकसभ छनि, हिनकासँ बात करब आओर ई जे मामलाके पूरा तरह पुष्टि करब। की नाम भेल अहाँके? हमर नाम अजीत कुमार सिंह भेल। हम एतऽके मैनेजर छी किलर शोरूमके। की भेल, केना भेलै? सुबहमे 9:30 बजे हम एलहुँ दोकान पर तऽ देखलहुँ कि हमर शटर उठल छै। उठलाके बाद हम अपना ऑनरके कॉल केलहुँ। कॉल केलाके बाद हमरा ऑनर कहलखिन कि रह दियौ। आब एतनीटा थानामे हम गेलियै हुनका, फिर प्रशासन सब एलखिन। अभी प्रशासन आयल छल? आयल छलखिन। अभी छानबीन भऽ रहल छै पूरा तरह से। ओहिमे अहाँके स्पष्ट सीसीटीवी कैमरामे देखा रहल अछि। चेहरा आबि रहल? जी, बिल्कुल। की लगैया, प्रशासनके कहीं चूक है कि अहाँ हमरामे चूक है? नहि नहि, हमरा अहाँमे की चूक रहतै? प्रशासनके चूक छै, किएकि एगो नहि एतऽ बगलमे छै घटना भेलै अमित मोबाइल। एक दिनमे बस आधा घंटामे अहाँके दू दू ठाम चोरी भेलखिन। अच्छा, केना अहाँ फेर एली? कई बजेमे दोकान खोलै छी अहाँ? 9:30 बजे हम आर चलि अबै छी दोकान खोलै लेल। 9:30 बजेमे? हँ। तऽ ओहि समयमे की पहिले की देखलियै, केना पता चलल? देखली कि हमर शटर अलगल छै। अलगलके बाद हम फेर हम छोड़ि देलियै। फेर कॉल केलियै ऑनरके, फेर ओ देखलखिन, कहलकै छोड़ि दियौ अहाँ। फेर अभी प्रशासन अभी अहाँके पूरा छानबीन कऽ रहल अछि। लगभग कतेकके सामान एतऽ से चोरी भेल? सामान नहि चोरी भेलै, कैश अहाँके गलामे से निकालि लेने छै। जी। कते हेतै लगभग? 12-15 हजार रुपया। 12-15? जी। आओर मात्र 12-15 हजारके लेल चोरी करै छै। आओर कहीं ने कहीं ई हमरा सबके मधुबनीमे आए दिन चोरीके घटना, डकैतीके घटना, एहि सब तरहके घटना घटि रहल यऽ। आओर कहीं ने कहीं प्रशासनके बुझबाक चाही, प्रशासनके एक्शन लेबाक चाही। आओर बिहारमे हमसब देख रहल छी जे आए दिन एहन एहन घटना जेकि नहि हेबाक चाही, मधुबनीमे खास कर नहि हेबाक चाही। मधुबनी शान्त जिला छलै, जेकि शान्त जिलामे अब मधुबनी भी क्रिमिनल लिस्टमे, क्राइम अलर्टमे जोनमे आबि चुकल अइ। आओर वीडियोके अहाँ सब बेसीसँ बेसी शेयर करब। बहुत बहुत धन्यवाद।